एकटा मैथिली कविता आइ लिखलियै हम बहुतेको महीना बाद। ओना हम हिन्दीमे लिखै छी, लेकिन आइ एकटा मैथिली कविता विद the flow लिखा गेलैए। अभी हम केकरो मद्देनजर दिमागमे राखि कऽ लिखलियै नहि ओना, लेकिन लिखलाके बाद हमरा लागल कि लोकसभ एकरा अपना आपसँ रिलेट करतै। खास कऽ कऽ हमर जिन्दगीमे बहुत एहन लोकसभ छै जे सब अपना आपके हारल महसूस करै छै, बुझै छै कि हम हारि गेल छी, आब उठि नहि पबै, आब एतऽसँ तऽ हम पातालमे छी। तऽ ओकरे सबके मद्देनजर रखैत हम एकटा कविता लिखने छी, जे सब रिलेट करबै से हमरा बढ़िआँ लगतै। कविताके शीर्षक छै हम बौक भेल जाइ छी। कविता शुरू होइ छै, बाबूसँ बौआ, बौआसँ छौड़ा, बाबूसँ बौआ, बौआसँ छौड़ा, छौड़ासँ आगू ढहलेल कहाइ छी, हम बौक भेल जाइ छी। मौनताके मौन इंसान भेल जा रहल है मने मने, जिंदगीमे हारि कऽ ह्रास खा कऽ, तकरा रिप्रेजेंट कऽ रहल छै हमर कविता। बाबूसँ बौआ, बौआसँ छौड़ा, छौड़ासँ आगू ढहलेल कहाइ छी, हम बौक भेल जाइ छी। केहन बौक? बाजऽ भूकऽ बला बौक, चलऽ फिरऽ भागऽ दौड़ऽ बला बौक। कखनो मन होइए रुकऽ के, कखनो मन होइए रुकऽ के, मुदा हम रुकब कोना? सदिखन हम सब पर आब बोझ बुझाइ छी, हम बौक भेल जाइ छी। नहि कमाइत रहै छै ने लोक, तऽ ओकरा लगैत रहै छै कि हम सब पर बोझ छी। सदिखन हम सब पर बोझ बुझाइ छी, हम बौक भेल जाइ छी। ऊपरसँ तऽ छी बाबू साहेब, ऊपरसँ छी हम बाबू साहेब, भीतरसँ छी खोखला। थरी थरी के दोस्त भेटल छै, आन्हर बहिरा कोतरा, केओ पंजाब कतार केओ पोखरा। सब दिन पूछैत रहैया, दूर की भेलौ रे तोरा? आब की कहियै ओकरा? पढ़ि लिख कऽ सेहो हारल बौआइ छी, पढ़ि लिख कऽ सेहो हारल बौआइ छी, हम बौक भेल जाइ छी। आगू हम लिखै छी कि जे आदमी जिंदगी में हारै छै ने, जकरा प्रेम नहि भेटै छै, कि ओ खोजहु जाइ छै तऽ ओ बेचारा के भेटै नहि छै, आ लोग ओकरा बुड़बक कहलक, कहलक एकोटा प्रेम तोरा नहि हो जिंदगी में। ओकरा लेल हम लिखै छी, नहि कहियो खोजली प्रेम तैं बुड़बक, नहि कहियो खोजली प्रेम तैं बुड़बक, नहि भेटल प्रेम तैयो बुड़बक। एक तऽ खोजऽ नहि गेलै आ दोसर ओकरा भेटबो नहि केलै। नहि कहियो खोजली प्रेम तैं बुड़बक, नहि भेटल प्रेम तैयो बुड़बक, मुदा प्रेमक परिभाषा तऽ हमर माय छै। माय मम्मी के बात भऽ रहल छै। मुदा प्रेमक भाषा तऽ परिभाषा तऽ हमर माय छै। जेहो दूगो सोना रहै सेहो हुनकर बनकी धराइ छै। विध व्यवहार शादी बियाह मे माय लंग गहना साड़ी के नहि उपाय छै। पप्पा के कर्जा परिश्रम देख हिम्मत हारल जाइ छी। दूर छिया करिय दुनिया, आब हम केकरो नहि सोहाइ छी, हम बौक भेल जाइ छी। आगू हम लिखै छी कि एते तऽ हम हारल छी, अगाड़ी लिखै छी कि कमाइयो लेबै ठीके ठाक, कमाइयो लेबै ठीके ठाक, मुदा दिक्कत सब छै पैघ पैघ। कमाइयो लेबै ठीके ठाक, मुदा दिक्कत सब छै पैघ पैघ। मामा चच्चा मौसा पीसा सब साथ देलखिन डेग डेग। सबके लौटेबै हम सब किछु एक एक, जे सब हमरा किछु देने छथिन सब साथ देलखिन डेग डेग, हम लौटेबै सब किछु एक एक, हमरो सब किछु हेतै देख देख, देखैत देखैत हमरो सब किछु भऽ जेतै। इहे समस्या सोचैत सोचैत कहियो नहि भरि पेट खाइ छी, हम बौक भेल जाइ छी। अंत में हम कंक्लूड करै छी एकरा कि आब हम किछु नहि कहबै, आब हम एते बौक भऽ जा रहल छी कि आब हम किछु कहऽ जोगर नहि छी। आब हम किछु नहि कहबै जनथिन भगवान, आब हम किछु नहि कहबै जनथिन भगवान, देखतै लोग भेटतै जवाब हेतै कमाल, सब कहतै बाबू केलकै गजब छै, देखियौ मेहनत के फल सब छै, उहे दिन लाबऽ में आइ काल्हि हम ओझरायल छी, हम बौक भेल जाइ।